एगो ए बेटा बड़ी नीक छै देखै सुनै में पिरसिया में रंग छौ मोट छौ मोट छौ बाबरी कि पातर? एगो ने मोट छौ ने पातर छौ बड़ी नीक छै ग बाबू फोटो सब। छौ? एगो फोटो की लेबो घरे में बिसर गेलियो फोटो तोटो नहीं छौ हमरा गो एते गाम में तोरा रामलाल कता भेटबो एते बड़का में बाबू गो रामलाल एकेटा रामलाल छै गाम में रामलाल खातिर हम पता भए गेलियै गो पूछी पूछी मैया पूछी गाम घर में पूछी भेटतो तऽ कहि देबौ। हे गो बाबू हे तोरा आर के पता करिया भेटता हमर भेटतो तऽ बेटा के कहबो। कहिया हमरा गो हे गो कतऽ तक राम लाल रे बेटा हे गो बाबू सब हे गो बाबू तू देखली बौआ रे तू देखली तऽ कह एक राति हमरा बेटा के देखलो हे हे बाप गो रे, बाबू हे गो हे हमरा बेटा के नाम रामलाल छियै गो हे रे बाबू रामलाल कतऽ छी रे एतेक लोग के देखै छियै रामलाल के कतौ न देखै छियै हे भगवान कोनो से पठा दक रामलाल के हमरा लगमे गौ सुझै नहि छौ बेटा खातिर आनहर भए गेलियै गो की वाला बोलिया गे हे गो बाबू हे गो बा भेलौ? रामलाल के देखलक रामलाल के लाम लाम हाँ हाँ रामलाल हमरा बेटा के नाम छियै गो ओतला बेटा के नाम तो राम हाँ लाल हाँ की एगो भेलौ? हरा गेलै नहि भेटै छै 6 महीना भए गेलै या 6 महीना से पानि पी पी के रहै छियै अन्न नहि देखै छियै गो तोल बेटा हाँ हमर केहन बेटा छौ तोल बेटा पिरसिया में रंग छै मोछ छै कनी कनी बाबरी सिटने छै गो कते गो तो खब या तोरे बरबर छौ गो बाबू एगो तक कहियन जाको फोन ना एगो फोन तक कहियन हमरा गीतो को अभी तब न बुझबो ओकरा क्या गो टांग हाथ हो गई ओ लोक के कएटा टांग हाथ रहै छै दुइ गो टांग छै दुइ गो आँखि छै दुइ गो कान छै दुइ गो हाथ छै गो कपाल में तेथो था हाँ गो बाबरी सिटने रहै छौ हमर बेटा हरदम गो बाबू सब हाथ में ते गो उंगली थला हाँ 5 गो ये हाथ में गो 5 गो ये हाथ में ओ हेलो। बाबू ए। सब तू ना हम जातिए ना तो तू हम देखबो हाँ तो हम पता करबो बुझली एगो बाबू एकरा ओकरा दिक्कत जे है, छै। कोई न कहै छै हाँ। केहन लंका कपड़ा पिन्ह था एगो एकेटा गंजी पिन्ह के घर से निकललो आब की पिन्हने छौ नहीं पिन्हने छौ हमर बाबू हरे गेलै गो आ तू बेल तू बेल ओका के छी रे क्या देलिए कहते लाम लाम तक खोदे दिए रामलाल के। लाम लाल का रामलाल का हाँ एगो नहि सुझै छै गो बेटा खातिर हम चेहरे ना गे। एगो बेटा कतऽ गेल रही एते दिन से मैं याद होल बेटा दिया अगला तो हम ती नहीं चलिया ए तेना तो हमारा छोड़ा का बेमानी कता गेल रही लाल के काले दिख तो हम लोग तले छोड़ के तू कतऽ 6 महीना से रह बाबू रे ए लाम लाम गो अरे तू जो अगो बाबू ले ले मैं ले हम जो जाती तू हूँ जो एगो पानिए पी पी के 6 महीना से रहियो बेटा रे मैं गे की गो बाबू कता गेल रे एगो तोरे खातिर बवेल घूरै छियौ रने बने आब केना करबौ रे चुप चुप आब कतौ बौआ नहीं पड़ते हमरा तू कल जाके टुकरी जी गे मैं अरे बाबू मैं भेट गेले आब दुनिया में सब चीज भेट गेले आब हमरा तू छोड़ के नहीं ले जेबी कतौ एगो बाबू तू नहीं जिया हमरा छोड़ के गो हम नहीं तऽ छोड़बै। घरे अंगना में रहै छियौ तू हमरा छोड़ के कतौ नहीं जिया जिया तऽ जिया फेर तुरते अइहे चल गे सहोदरी मैया आब जे छै हाँ बोल बाबू भगवान मिल गेलै हाँ सब चीज मिल गेलै मिल गेलै हमरा ला से दूर कहियो नहीं आ तू जब तू हमरा से दूर रहै छी तऽ जेना लगै छै कलेजा निकलि गेल छै गे माय। अरे बाबू तहु हमरा लग से चलि जाइ छी, बाजारो जाइ छी तऽ कहै छियै कखनी एतै रामलाल, कखनी एतै रामलाल। आब नहि जेबी तू हमरा छोड़ि कऽ कतौ? एगो बाबू हम कहाँ कतौ जाइ छियै छोड़ि कऽ, हम तऽ घरे अंगना मे रहै छियै। तोरे कनिया केना केना हमरा उड़ी बीड़ी लगबै छौ, तब भागि जाइ छी? हँ गो बाबू। तऽ आब जे छै से हमरा छोड़ि कऽ तू कहियो नहि जिया। नहि जेबो। 3-4 महीना से जे तू हरा गेल रही, कौआ जकाँ पेड़ा ताकैत रहियै गे, कतऽ से हमर माय कोन गली कोन बाड़ी देखै एतै हमरा अंगना। गौ बाबू तू कौआ जकाँ पेड़ा की ताकैत रह बेटा? कौआ जकाँ तऽ हम पेड़ा ताकैत रहियै जे हमर बाबू कोइ देखै एतै, लेकिन बाबू रे हमरा छोड़ि कऽ तू कतऽ रहै छ, नहि रहै छ रे। आब तू अंगना में रह, खो पी। हमर कनिया कहियो काल झगड़ा कए दै छौ, आब कहियो नहि झगड़ा करतो। तोरा जे छै से भगवान से बेसी मांगो। 3-4 महीना लगा रहल रहे, हमरा कलेजा सुखल जाइ छलो। दर्शक मान बाप लोकनि, 3-4 महीना से हमर माय जे छलै से दूर भए गेल रहै हमरा से, आइ हमर माय भेटलै यऽ। केहन लागैया अपने सबके? आब नहि ने भागबी कतौ माय गे? नहि गो, कतौ नहि जेबै, आब अपने घर में बैठल रहबै, अंगने घर के टहल देखबो। जीना लगे बिन तेरे आरा मैं क्या करूं। अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना के सबसे पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने जाओ। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू चैनल का, लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कह के अपने सब लिखेला कमेंट करेला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।